बुझै है कि हमरा डॉक्टर कहने कि भोरे भोरे खा के तकर बाद गोटी तर टैबलेट खेतै आ तब ई अंठेने बने जे सुनै छी कि सुतले छी। अरे आनै छियै निकाल। सबेरे सकाल सुति रात। भोर। लाउ। भोर। भोर है, भोर है 8 हुनका बजे। एनाहिते भूख लागि जाइ छनि, बुझलखिन ने? डॉक्टर कहलकै, डॉक्टर कहलकै, रोज रोज के झूठे खाली बहाना बनेने रहै छै। बहाना जे अहाँके नहि पता है। हमरा नहि पता अछि। ये कहू ने कि एक हमरा आदमी कहो जे एतेक भोरे केओ, मतलब केओ खेनाइ खाइ छै? हँ, हिनका एतेक भोरे भूख लागि जाइ छनि। अच्छा, सुइया जे भोंक ले छलै डॉक्टर की कहने रहे? आयल छनि। की कहने रहे? अपन चाइल पर मुँह, बुझलखिन ने? अपना चाइल पर मुँह। और नहि अहाँ चाहै छियै कि बुढ़वा मरे? जाइन, हँ, हम जाइ छियै। चाहबै। जाइन के बीमारी करै छै, बुझलखिन ने? देख, अहाँ तऽ चाहै छी कि बुढ़वा मरे। हम जते चाहै छियै कि जाइन के बीमारी बिसारै छै। हँ, जखन हिनका मना करै छनि, बेटा मना करै छनि, डॉक्टर मना केलकनि जे जा कऽ ई तेल वाला मसाला वाला चीज नहि खाइके लेल, हँ, आ तखन जा कऽ तखन ओकरा गंगाके दोकान पर मे चॉप मुरही कचरी से खाइ छथिन आ तखन ओतऽ चाय पियै छथिन। आ के कहि देलक शादी सब तऽ कभी कतार हुई तऽ हम चाय पी लै छियै। आँय? हिनका मना जे केलखिन मरे ने। ला एहि दुआरे हम कहली कि हमरा कहने है डॉक्टर रोटी खाइ ले आ ई जे दालि भात बना देलियै हम उसैन के। हँ, तऽ हमरा से जे जुड़ैया ने से हम दै छियै, बुझलखिन ने? दोसर के तऽ पुछबो करै छह एको बेर? हँ, जे मरली दोसर के नामे नहि। दोसर नहि, के नहि, नाम नहि तऽ मरब भली। एगो हम किया छियनि? हमही हम किया हुनका कहबै? छी। कऽ बता बता। तऽ सब भोरे भोर कऽ ये दिमाग खराब। हमरा तऽ लगे है अहाँ चाहै छी कि एनाहिते बुढ़वाके ताना पर ताना देबै तऽ हियाँ से बुढ़वा घस के ओहि पुतहु इएह ने चाहै छी? हँ, तऽ हमरा जे से होइतन ने तऽ बुझलखिन ने, जतेक दवाइ करा देलियनि एखन से नहि करैतियनि, छोड़ि दैतियनि, मरल जैतियनि एनाहिते, बुझलखिन? की दवाइ करबै छी? दवाइ से तऽ ज्यादा हियाँ दवाइ हमरा दऽ रहल छी। हँ, दवाइ से ज्यादा हियाँ दवाइ करबै छी। मतलब की छै? भात छै, दालि छै, तरकारी छै, करैलाके भरुआ छै, तऽ खराब छै? नहि। हँ, हम हिनका एते करै छी तकर बाद हमरा कलंक दै छथि ने। तऽ कैला हँ? करै छी? हम खराब तऽ कहलियै? नहि हन? करबनि, हमरा कोनो शौक नहि यऽ, बुझलखिन ने? हमरा कोनो ए शौक नहि कनि यऽ। बात ई बुझियौ, हम ई कहै लए छी कि एगो रोटिए बना देबै तऽ केकरो भात खेबै आब लेनी के देनी पड़तै। हँ। एहिसँ तऽ अच्छा रहतै। हँ, तऽ 10 बेरके हम खेनाइ बनेब। हँ, 10 बेर एक बेर भात बनायब, एक बेर रोटी बनायब। कोन हमरा घरमे कते खेनहार यऽ ने, 10 आदमी। करू, जे जलखैयो बनायब, भात खैयो। नहि नहि, तऽ इएह दू चारि दिन के खेल है, करू। हँ, तऽ 2-4 दिन के खेल रहै, 10 दिन के खेल रहै, सब दिन तऽ ई सएह कहै छथिन। हँ। ये हँ, चलू, मरबै ने तब पता चलत कि हम ससुर के बड़ अथी केलियै। हँ, अहाँ मरि जेबै ने तऽ हम कानबे, कानब। हँ, ये अहाँ किया कहब जानलियै? किया? अहाँ तऽ कहियो दरेग बुझबे ने केलियै कि हमर ससुर की कऽ देलक, की करै है की नहि। हँ, तऽ ई जते गाय गिरै छथि ने, बुझलखिन ने, तऽ से ई अपने पेती एकर, बुझलथि? मतलब अहाँके लड़ल बिना पेट नहि भरै है? हम लड़ाइ करै छी? हम लड़ाइ करैत करैत मन लग है ने तो हमरा लड़ाइ करै मोन यऽ? हँ, हिनका सिंह बढ़ि गेलन हँ, बुझलखिन ने? हँ, सिंह भरल। तऽ तहन की? सबसे लड़े ने छी हम। हम देखै नहि छथिन, सब जाइ छी झोटम झोटा करै ए, लए। तेहन छी की हँ? कहू अखन? हँ, हम तऽ कथी बड़ भेल? कथी भेल? अथी की कहियौ है, बौआ? हँ, देखियौ ने की छै खेनाइमे खराबी। हँ, आ तखन ठीक खेनाइ है, छौ, दालि भात सब गरम ठीक छौ। गरम दालि भात लऽ कऽ देलियै हँ। बौआ, जकरा बीमारी रहै ओकरा दालि भात नहि लगै, दालि भात। तऽ दालि भात नहि खेबै तऽ कथी खेबै? आँय? पूछी, डॉक्टर कहने है तो कथी दिले? बीमारी के डॉक्टर तऽ बहुते किछु कहने छै। आ पुछियौ ने, गंगवा दुकान पर जाकऽ मुरही कचरी जे खाइ के, चाय जे पियै के, से नहि डॉक्टर मना केने ये छै? कोई गोली मारे है अहाँके लग जाए। तहन तऽ गोली कथी लागै छै? ठीके तऽ खानामे छै। डॉक्टर कथी कहने छै? मुर्गा माछ खाय लगलै? रोटी कहने है खाय ला भोरे भोर, आ इसे हमर गैस बनल। तऽ रोटी आब बनि गेल छै तऽ खा ला। अब साँझमे तीन बना आदमी देतऽ। हम रोटी बनाबी, भात बनाबी, दुनू चीज बनाबी। ई कोन हम दोस्त भोरे भाई छियै? मतलब रोटी दिए तऽ भात लेलखिन, ओहि के भात दिए तऽ रोटी अहूँ लेलखिन। जहन बुझै हाँ? छियै जे रोटिए खाइ छथिन तऽ रोटिए बना हमरा देथिन। आब नहि हैत, ठीक छै? ऐसे बढ़िया तऽ दवाई नहीं करबा, दवाई नहीं करबा। हो, दवाइ नहि करबे बा, ई बात करै छै जे दवाइ जब जब से ठीक लगतै हैं? माही पर तुरले है। पुतहु कहीं मारतै, बेटा कहीं मारतै बाप आ के। यहाँ पर एगो पुतहु थूक नहि फेंक देने छै। आ हाँ, और बता दै छी, बेर बेर जे ई दोसरा पुतोह बेटा के जे बात लऽ आबे छियै, तोरा में करै छौ तो तो ओकर प्रशंसा करैत हेबा, ओकर बात करैत हेबा हमेशा। हाँ, दवाई करबा दे। ओहो दिन कते की केना कऽ के तू करबे। हाँ, तऽ जे अहाँके चाय लिअ ने तऽ घुरि कऽ केओ ताकबो नहि करत। अब खा ला खा। पानिओ नहि देत। हमरो हल्ला तऽ करै नहीं, चाय के जे बात भेलै, हम सुनर चाय ले गाँव कहै छियै। तहन की? हाँ, जतेक हम अहाँ हमहूँ करै शान्त रहू ने, तऽ हम छी, कते बजै छी? हाँ, कते शान्त रहू। तोहर भोरे बात भोर, छोड़, भोरे भोर सासु रोज तू करही, हमरा तऽ नहि रोज हाँ, लड़का हम नहीं करबी, तू नहीं करबी। नहि करबो। तू नहीं करबी तऽ चलि जो नैहर। नहि जेबो नैहर। तरकारी किया नहीं करबी। करबी ने? नहि जेबो। हाँ। रहबो एतऽ। माथा पर चढ़ेली ने तऽ आब नहि तऽ तांडव करतौ। ओ, हमरा माथा तैयो पर रहै। चढ़ेबै। तोरो करतौ। माथा पर चढ़, माथा पर चढ़। भेल जेतौ। मुड़ी मछली हम खा जेबै। ठीक छै ने? तोरा नहि खेतौ, तोरा नहि खेतौ क्यों? हम नहि करबो, ठीक छै ने? हम नहि करबो, हमरा तऽ नहि हेतौ। बहुते केली। बासन मोगी भए गेल, बासन हमरा मोगी। ख्याल से हाँ? जे करे करे दिए। बाप के नहि किछु हाँ, कहलकै। तऽ थुइरो देबै हम, थुइरो देबै। आ, तोरा छोड़ि देतौ बाप। तखन से जाइन कऽ दै छै, नहि पटकी नहि खाइ, जेबो, नहि चलि जो जेबो, नैहर। नहि जेबो। हैं? सपनो मे नहि सोचना नहीं तू सब। ठीक छै ने? हाँ, तऽ सब मारि दे। आ, तऽ कहै छै जहर मारि मारि दे। दे। हम मारि देलकै सबके। तोरा जोहर दऽ देलियौ। जोहर- जोहरे देलकै। बाप छी, बाप, ससुर के देने आ, बजै ससुर छी, की छी? हैं? ससुर रहतै ओहि लायक तखन ने, आ से रहतै ओहि लायक तखन ने। हाँ, हाँ। बस तोरा ले सब खराब छै, तू है, काहे छै? हाँ, हाँ। ई सब भोरे भोर पेट में बचल गिरा दै छै सबके। थेथर मौगी छी। भोरे भोर बच्चा, ये ऐश्वर्या अपन खाना अपने रख। हाँ।